बाप रे लकवा बाप। धरतै हमरा घर में ले झगड़ा लगा के धो देलक टुनकी वाला बुझता आँय? हैं? ई मोगिया हाथ की दुन कहाँ तोरा कह कोनो ठीक नहीं छौ तो हो तू कर तो हमे अरे भैया कुछ जे हम करतिए तो तोरा सबके पूछ के करे छे कि नहीं कोनो काम कथी हमरा नहीं मालूम है पूछ के नहीं कहै छै पेटक बात छै अरे झूठे के उ छड़ा झगड़ा फंसावे मोगिया हा झूठे के झगड़ा फंसावे अपना दुनू गोरा के एते मिलत देखल के एते हंसी खुशी में रहत देखल के हाँ। तो ओकरा रहल नहीं गेले तही दुआरे लोग के चल गेले तही तै दुआरे चाल के झगड़ा फंसा दिए ओहि दुआरे झगड़ा फंसा देलकै है तब अहाँ की बुझबै घर में नहि छै साफ दै छियै है सही बात तऽ कहै छै सही बात तऽ कहै छै हैं? एके ताल धैले रहू अहाँ। तोहर क्रिया खाइ छै भैया हम एकोटा एल I सी नहि खोलेने छी आ नहि कोनो सासुरमे हम जमीन खरीदने छी आँय? आब झूठे के उ सरबा आबि के तोरा किदन कहाँ कहि देलका हमरा बारेमे आइ देख दुनू भैयारीमे लड़ा देलकै आँय? अच्छा बुझियो उ तऽ शुकुर मनाबा भाला फरसा सब नहि कहले क्या ना नहि तऽ दुनू भाई के कटम कटा भऽ जेतै आइ ठीके कहै छी बौआ ये ठीके कहै छी दुनू भाई, दुनू भाई में प्रेम देखे ना दुनू दियादनी में तो लोग सब के देखल नहीं गेलै जड़ जड़ मरे छल त्याग दुआरे ना केलै ये त्याग दुआरे ना केलकै ये भोचिया तोरा के बारे में अपना कहै घर में छला। पटबे नहि करै है दोसरा के घर में आगि लगाबै है आ तोरा बारे में कहै छला जतेक अन्न उपजाबै है कन सबके आधा आधी बाँटि आधी बेच लै है आ जे बचै है ताहिमे से तोरा दै है बुझ दुनू आदमी मेल से कोनो चीज करै छै अलग से करै छै बुझा आब पता चलि गेल आब पता चलि गेल लोग के हंसी खुशी नहीं देखल गेलै अपना घर के सही हंसी कहै खुशी छियै। नहीं देखल ये गेलै दीदी की ये छोटकी दोसर के बात पर में नहीं लड़े के चाही बुझियो दोसर के बात हम सुन लिए अहाँ से लड़ला आबि गेलिए ठीके कहै आ ओ छियै तऽ चाहल के केना चुक एकरा दुनू के फुटका दू हम दुनू भाई के प्रेम तोड़ दू जते प्रेम है ना से सबटा बीच में बाधा डाल दू अपना सब देखियो केना लड़े लगे दोसर के बात सुन कऽ नहीं लड़े के छै ये हम लड़ली अहीं लड़लिए आके नहीं लड़बे भाग नहीं भैया लड़बे हाँ गलती भऽ गेला तामस पीत में आबि के भला बुरा तोरा हम कहि देलिया माफ कऽ दीह तू आइ देखा तेसर के बात सुनला है आ ओहि खातिर देखा दुनू भैयारी लड़े लगलिए से तऽ तेसरे बात पर उड़ले हल्ला तेसर के बात कखनो नहि मानबाक चाही कखनो नहि मानबाक चाही अरे तेसर तऽ ओनाहिते चाहे लड़ि कटि के मरि जाय अपन आ हम राज करी से चाहे है लेकिन एना नहि करबाक चाही की हो सब्सक्राइबर बाबू हम झूठ कहलहुँ अरे सहीमे कहि रहल छी अरे जखनिते देखत अहाँ सब परिवारके सम्मिलित देखत हंसी खुशी देखत तते हल्ला आदमीके रहल नहि जाय देह जरत देख देख के देह जरत आ चाहत कि दुनू भैयारीमे कने तो कोनो ने कोनो अथी करियै पेच मारियै ताकि लड़े हँ लेकिन एहिमे समझदारी अपना लैके चाही अपना लैके चाही के बात सही बाजि रहल है के गलत बाजि रहल है ओहिके सोचू समझू आ तकर बाद कोनो कदम उठाबी आ ई नहि कि हाला हाली दोसरके बात सुनि लिअ आ जाके झगड़ा झाँटी कऽ लिअ एना कखनो नहि करब जेहन गलती हमसभ केलहुँ ओहन गलती अहाँसभ कखनो नहि करब एहन एहन चुगली सब चुगलाहा सब रहै है कन गाँव घरमे तऽ दोसरके तेसरके बात सब नहि अहाँ सब सुनब अपन मनमे जे हैत मनमे विचारब ओहि बातके लऽ कऽ चलब एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमसब करै छलहुँ तब देख लेलियै झूना लाल जी दोसर के बात पर में की की भेलै दोसर बात पर एते रगड़ भेलै से अपने में खूना खचर भऽ जेतै से एतनिए तक रुकि गेलै भेलै ने तऽ दोसर के बात सुनबाक चाही नहि दोसर के बात नहि सुनबाक चाही अपना कान से देखू तब बाजू की दोसर के बात सुनबाक सही चाही बात है दोसर के बात अहाँ सब सुनबै तऽ अक्सर घर में झगड़ा हैत एहि दुआरे दोसर के बात के इग्नोर करू और अपना सब परिवार में मिलत रहू सब आदमी की कहियो जे भेलै ने दोसर के बाते लड़ाई ताहि दुआरे दोसर लग बैठे उठे के चाहिए न ओकर बात पर ध्यान दे के चाही उ सब तऽ चाहैत रहे है जे कि परिवार सब मिल कर रहे ओकरा सब में कुछ एहन फूट डालो ताकि दुनू के दुनू अलग भऽ जेतै ताहि दुआरे हम सब इएह गलती केलिए न दोसर आब के बात दोसर के सुन बात कऽ अहाँ सुनलियै आ जाकऽ घर में झगड़ा केलिए अहाँके दियादनी के बारे में अहाँ पास बुराई केलक और अहाँ के बारे में दियादनी पास बुराई केलक आ एहने में एहि दुनू के भाई लड़ा के देलकै खिस्सा ओकरा भाई नो केलकै आ ओ हुनकर खिस्सा हिनका नो कहलकै एकदम सही आ एनाहिते में भऽ गेलै ने गड़बड़ गड़बड़ भऽ गेलै उ तऽ मारि होइत होइत बचि गेलै लाठी आ फरसा नहि चललै आ एहिमे नोकसान केकर होइतै एहिमे तऽ हमरे सबके हेतै। हमरे सबके ताहि दुआरे एहिसँ शिक्षा की मिलै छै आ की दर्शक के करबाक चाही दर्शक सबके इहे कहै छियै कि हमर सबके वीडियो जे देखै छी तऽ अहाँ सब ऐसन नहि करब हमसब तऽ कॉमेडी बनाबै छी अहाँ सबके हंसाबै के लेल जरूर। अहाँ सब गलती एहन कखनो नहि करब सब परिवार मिल के रहब खुश से रहब बस इतना ही हम आ हल्ला के बात नहीं मानब के हल्ला के बात सुनू लेकिन करू नहि। हाँ, अपना मन में जे हुआ सएह करू। यानी अहाँ सबके कहै के मतलब छै दोसर के बात सुनि कऽ नहि, कखनो आपस सुनू में सबके लड़बाक और नहि। करू अपना दिमाग के। हाँ, दोसर के बात सुनि कऽ कखनो आपस में लड़बाक नहि। लड़ाई नहि लड़बाक चाही। तऽ चुनालाल जी कनि हमरो देखियौ यौ, बड़ा भाई पे अहाँ गुस्सा भेल छलियै। की कहै छी, मौगियाहा कहाँ से ने कहाँ से चलि एलै, हमरा दुनू भाइमे लड़ा देलक। आब तऽ शुकुर मनाउ, नहि खून बहलै हमरा भायके तेँ, नहि हमरा बहलै तेँ, नहि तऽ हॉस्पिटलाइज भऽ जैते। अहाँ सुधार अथी सम्हारि लेलियै बीचमे आके। की कहै छी, आ नहि सम्हारि तऽ सहीमे लड़ि जेतै दुनू दियादनी। अरे बजनाइ तऽ जरूरी छलै ने। हँ। अरे नहि, जब तक हम सुधारबै तब तक केना सुधरथिन ई सब। सही बात। ताहि दुआरे ताकि वएह कहावत नहि छै कि दूसरा के आके कहलकै कि कौआ कान लऽ के उड़ल जाय तऽ कान के देखतै कि कौआ के देखतै। दू गो बिलाइ लड़ैत रहै है, तेसर बिलाइ अपन मौज करैत रहै है। हँ, से तैं वाला दुआरे कहानी ई नहि करबाके ई चाही। नहि करबाक चाही। तऽ देखलियै चुनालाल जी अपनी मुखी से केना समझेलखिन। चलू अगला ब्लॉगिंगमे फिर हम अहाँके दिखायब और हमरा ब्लॉगिंग से जुड़ल रहू। मुस्कान मैथिली के अहाँ सब सब्सक्राइब कऽ लेब और शेयर करब, लाइक करब जब वीडियो नीक लागल हुए। मेकिंग वीडियो और मेकिंग वीडियो हम दिखायब अहाँ सबके। चलू देखै छी आब कलाकार सब की करैया। देखियौ कलाकार सब यहाँ पर रेस्ट करै छथिन। किए फोफी जी, बाप रे, दियादनी के अहाँ बड़ा धमका दिलियै एके बार में। दियादनी हमर छलै कनि टेढ़ी टाइप के, ताहि दुआरे कहलियै सीधा करै छियै। सीधा करै छियै? हँ। तऽ दियादनी के सीधा करके तऽ की भेलै? अपने नुकसान भेलै ने, अपने झगड़ा कऽ लेलकै अपना आदमी सबसे। हँ, तऽ केकर घाटा भेलै? सही बात अपने है। घाटा भेलै ने। मगर एंड मौका पे अहाँके जे पति देव जी या चुनालाल जी, ओ सम्हारि लेलखिन अहाँके। हँ, ऐसन पति भगवान सबके दे। आ जेहन गरमा के जे आयल छलखिन झूनालाल, हमरा तऽ बुझायल कि जरूर कपार फोड़ा फोड़ल हेतै हेतै। कहै छथिन कि यौ झूनालाल जी, एगो एहन होती जे उठम बजरा हम कऽ लीती। बुझी उठम बजरा। हाँ। बाप रे बाप, मगर अहाँके भाई सम्हारि लेलक एंड मौका पे। हाँ। चलू देखलियै। अगर अगर परिवार में एगो अगर दिमाग नहीं खुले तो दूसरा के दिमाग देबक चाही। बिल्कुल सही। चलिए देखियौ। दर्शक बंधु अपने सब देखे हाँ। और एही तरह प्यार दुलार सबके दैत रहू। मुस्कान मैथिली के अहाँ सब देखैत रहू वीडियो और चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और जँ वीडियो नीक लागे तऽ कमेंट जरूर करब और मेकिंग वीडियो नया नया अहाँके दिखायब और सब कलाकार से रूबरू करायब। चलै छी, जय मिथिला, जय मैथिली।